जाइ छियै। आबै छी अपन, फेर करो तऽ हल्ला नहि कर, जो घरमे रह। बुझलै? कतऽ जाइ छी दीदी? आबै छी कतहु से काम से। तऽ पूछि नहि सकै छियै एना किए बजै? कैला पूछि सकत? हम कोनो कामे से नहि जाइ छियै, बेगर मतलब के तऽ नहि जाइ छियै। आँय? खाना खा लेलियै? खाम नहि तऽ आ भिन छा तऽ भिने रात न रह। तऽ पूछि लेलियै तऽ की भऽ गेलै? तऽ देखा की काम सब कर। ठीक है, कऽ लै छी, जो ने। जल्दी आबि जाइ है, ओनिये ने सटि जाइ है। नहि लए जेतौ चाची तोरा। काम भऽ गेल? तऽ भऽ जेतै नहि, अहीं जकाँ घरमे घोसियाल रहै छै, सुतल रहै छियै। हे, एहन बात नहि बात कहि देली, पूछि लेली तऽ देह ने खिया गेल। गोर लगाइ छी गो। बाज, किया एले? आ वो पूजा के समय हमार। कहली कि एहिमे से कुछ हमरो सिखा देतियै रहने। तोरा सिखा दिया? हाँ। पहिने तो ई कह कि तो जय सिखाएले आ की छै? छै ला कह देबै तऽ ई हमरा सिखायत नहि, बड़ा चतुर है, झूठ बात के सीख लै छै, बादमे ओ मंत्रके उपयोग कर। हाँ बाज ना, सोच की रहल छै? बाज। जय ला, जय ला। जय ला? हाँ हाँ। जय हो, जय हो, जय हो। हमेशा सबके जय के लेल सोचबही ना तो? हाँ, सबके बाली। हमेशा सबके भलाई सोचबही। सबके तो बाली फुलवारी आनंद रखबै, सबके, अपनो आ सबके। एकटा चीज समझ में नहीं अबैया, लोग एतऽ भलाई कराबऽ अबै छलैया, लेकिन पहिल एहन व्यक्ति तो छै जे भलाई के मंत्र सीखऽ एलै ताकि हमरा जकाँ भलाई तू ककरो और कऽ सकी। हाँ, अहाँ जे मरि जेबै तऽ ओकर बाद हमही रहबै। अच्छा सोच। हाँ, बच्चा। वाह, वाह। तोहर अच्छा सोच छौ ई। हम मंत्र जे छी तोरा सिखाबै छी, लेकिन याद रखिए, याद रखिए, ककरो भलाई के अलावे बुराई कखनो नहीं सोचिए तो। नहीं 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 सोचबै, सबके भलाइए करब सब। ठीक छौ, कम से कम हमरा बात कोनो तऽ छी जे भलाई करतै ककरो। सुन, आय बीड़ी आनले छै? बीड़ी आनले छै? हाँ हाँ। जल्दी ला, जल्दी ला, एतऽ राख, एतऽ। एकटा लेबै? एकटा नहीं, एतऽ राख। हाँ, सलाइयो रख दे। तोरा अपना कोख में धिया पुता छौ? एकटा बेटी छै। छौ ना? हाँ। बेटा नहीं छौ? नहीं छै। एकटा जाउत छै, एकटा गोतनी छै। पागल औरत, ई नहीं पुछलियौ कि जाउ छौ कि जदी छौ? नहीं छै से कह। केकरा आवाज आबै छै? ऐ, भगवती के गुहार लगा रहल छी, जब तक इजाजत नहीं मिलता तब तक तोरा हम किछु नहीं कह सकै छी। ठीक से चोट लाग जेतौ। कहाँ छथिन? तू नहीं देखबही, सब की तोहे बुझेबी। ई ले। की करबै एकरा? जे व्यक्ति भी अगर दुख में होता, जे जखन दुख में रहता, तो कैनो एहिमे से ला के ओकरा छीट देबही। आ जे मंत्र अखन हम तोरा कान में कहबौ, ओ जे पढ़ि देबही ओकरा लग, ओ राम राम कह के उड़ जेतै। आ जे जेकरा मने कोइ हमरा सतैतै आ ओकरा छीटे चाहबै? आय, तो सोच केना लेलही कि ककरो बुराइ कऽ सकै छै? तो रे, तोरा तऽ ई मंत्र हम एहि लेल सिखा रहल छियौ ताकि हमरा समाजमे, तोरा समाजमे कोई अबला दुखिया अगर कष्ट में होय, दुख में होय, ओकर तू भलाई कऽ सकी। से रे बात छै। तोरा जे सततौ, जे तोरा जे तड़पतौ, तकरा तड़पाबऽ ऊपर भगवती बैसल छथिन। हम तो किछु नहि कऽ सकै छी ओकरा। जे जेहन करतै से ई संसारमे पाके जाइ छै। बुझै छी ने ई चीज? से बुझले? बात। आ जेना कोइ हमरा दुश्मन रहतै, ओकरा किछु छीट देबै तऽ नहि हेतै? पर्सनल तोरा लेल हम ई चीज नहि दऽ सकै छी, कियाकि हमरा ऊपरे से आदेश भेटल छै कि जते हम भलाई करऽ वाला लोग होतै तकरा भलाई कऽ सकै छी, जे दुखमे होतै तकरा हम भलाई कऽ सकै छियै। अगर भलाइके चीज सिखै अयलै हँ तऽ तोरा हम पूरा मंत्र सिखा देबौ, अगर बुराइ सोचके अयलै हँ तऽ जा सकै छै बच्चा तो। नहि नहि, तऽ हमरा सिखा दे, सिखा दे। आधा कैलियै, पक्का पक्का कऽ दे। कान ला, कान जाइ ला। ना कान। एहिमे तऽ मार काट वाला छलै रे। ए पागल औरत, अखनो तोरा समझ में नहीं अलौ? जखन से तो अयले हँ तखन से मार काट मार काट मार काट, एकर मतलब छौ कि तो तोर मकसद नहीं वएह नहीं छौ। नहीं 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 नहीं, माने में मार काट वाला मंत्र छलै रे। एक बात ध्यान में रखिए, अगर हम गुण दिया जनै छियै तऽ हम गुण घीचा भी जनै छी। बोल बोल, छै के भी मंत्र चाही तोरा? लेकिन पहले तोरा परिवार पर एतेक करतो, तोरा सै पर, तोरा बेटा पर, तोरा बेटी पर, तोरा जमाय पर। बेटा नहि छै आ सैं हमर बाहर रहै छै। हाँ पागल औरत, तऽ तो सीधा कह ना कि हम भलाई के गुण सिखैलिए ताकि हम संसार नहीं, में नहीं। सबके भला कह सुनू सकी। ना, कहली जे देबे कलियै तऽ दुनू दऽ दियौ, कच्चू कला रहतै। ठीक छ, लेकिन तोरा एहि मंत्र के इस्तेमाल नहीं करऽ पड़तौ। नहि ना। अच्छा, हम नहि करब, हमरा दऽ दियौ। कियाकि तोरा देबौ तऽ तू जकरे से मुँहा टूटी होतौ, जकरे से झगड़ा होतौ, कनि बर के दुश्मनी भऽ जेतौ, तू ओकरा स्वाहा कऽ देबही। हँ तऽ दऽ ने दियौ, हम करब नहि, लेकिन माने ना, हँ? ई चीज हम तोरा नहि दऽ सकै छी। हे गोर लगै छियै, आधा हमरा नहि करू, पक्का हमरा कऽ दियौ। गोर लगै। लेकिन अपने अपने सेफ्टी के लिए रखबही नहीं मंत्र? हम अपना सब ठीक ककरो बिगाड़ तऽ नहीं करबही? नहि, तो ककरो नहि बिगाड़ करब, हम अहाँके अखाड़ा छू कऽ कहै छी। खोज साय के लिए सएह क्रिया। ठीक छौ, पहिल एहन औरत छै तू हँ जकरा हम जय के साथ छै भी हम सिखा रहल छी। ठीक। जो जाउ। हाँ। गोर लगै छी। खुश रह, लेकिन बच्चा हँ ध्यान रखिए, सिर्फ जय हुआ के चाहिए, छै ना। ठीक ठीक ठीक। ठीक छै, जो। आब तऽ पक्का भऽ गेल यऽ, जे करबै कि छै करबै ई की जानै गेलै। आब तऽ हमर काम निकलि गेलै, आब हमरा जे करू चाहे छै करू। आ आ हँसके हाँ माय। भऽ गेलौ काम सब? कतऽ गेल छली तू? गेल छलियै तनिका घूमे फिरे लए। कहलियै कते धान भोरे भोरे निकल ले। जो ने एका घरमे रखा, जो रखा सौदा। पहिले ओते धरफड़ायल छ तू। जो ने सौदा देतौ तऽ नहि नीक लगतौ। एहे में धऽ दिए गए? हाँ, उ पहिले धैले ने कोठीमे। फटका पड़ते। जो फटक लेबै बादमे, रह दही। कथी करै छी रे फुलचनमा? हरे छौड़ा। डाके। आरो सुतल छै आ कॉपी उल्टैले छै। ओनी लागि गेल छलै पढ़ि औंघी लागि गेलौ तऽ बिछौना पर। माय कतऽ गेलौ? नहि छौ घरमे। के। तऽ दे आके चाह दुनू मिला देल छै। हँ, कोटा पर। हँ, कतऽ जा छली? हम कहाँ कम गेल रहियै रे, तनिका काम रहै, ओहे बहिन पाहिना गेल रहियै। हँ। हँ, घूमे फिरे ला कोनो काम नहि रहै। अरे बौआ। हँ। एने सुन तऽ। हँ। कहलियै हम तोहर काकी छियौ। हँ। तऽ तू हमरा मानै छी काकी? हँ। आँय? हँ। बौआ रे, हम जे कुछो देबौ तऽ तू खा लेबही? डालबा। हँ। डालबा। खा लेबही? हँ। हँ, सुन, जय आ छै वाला दुनू मंत्र छै, सिखली अखने। छौड़ा सुन्ना धऽ कऽ पेश। रुक जा बौआ रे, रुक जा। बौआ रे। हँ डाके। कहलियौ कि हँ। खा ले आ पन्नी फेंक दिया के। हँ। ठीक हौ के? जा छियौ के। हम जो। बाबू ने खा लिया, हे गिरैया ने के जाइ छी। नीक लागै छै, नीक लागै छै। माय गे माय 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 गे माय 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 की माय के मार बेटा के की भऽ गेला माय बेटा की भेलौ देखियो गो माय माय की भेलौ पेट उठा रहा है पेट दुखा हौ ये माय के माय ई के देलको खाइ ले तोरा या सब हम कहै छियौ तोरा दुकान के सामान और न खाइ ले आँय के देलको पैसा तोरा खाइ ले बेटा रे बेटा के माय के हमर बेटा के की भऽ गेलै रे बेटा के भऽ गेलै के माय के माय रे बेटा रे आगे माय के माय हमर बेटा के की भऽ गेलै के माय के माय ये जाय छै कोन हमर बेटा के की भऽ गेलै के माय हमर बेटा के भऽ गेलै हमर बेटा आब हमर बाप के बाप रे एते करगर मंत्र छै चट देलियै पट मरि गेलै बाप रे जेकरा चाहबै तकरा भोग धोछिया भोग हमरा सारो दुश्मनी करबे तऽ कर जनी पुत्र बन चुप ना के भऽ गेल हमर एके गो बेटा चल गया टुकड़ा कन्या की करबो बेटा सास सब तऽ मरबे करे तऽ काने के की बात अरे हमर बाप के हम के जवाब दिए हमर बेटा एके गो संसार माय देखी ना माय की करबा हमरा के हमरा से एते कोन बेटा छै तऽ मेनी पुत्र हम ठीक है के करबे हे भगवान हमरा उठा ले हमरा उठा ले के भाई के भाई सुना ना है गे छौरी गे एकर बाप के फोन कर ना गई ओ भाई के हमर बेटा रे बेटा हमर बेटा रे रे दिल के टुकड़ा हमर उठने रे करे जा मार गो हमर मोटू के टुकड़ा रे ओ भाई के केते कनै छै मोन खराब हो जेतै आ भाई के बेटा मरले से कुछ ना हमरा के जीवन हमरा उठा ले चल बाबू चितरा के झटा के माई तोरे क्या हाल हो ने ए छौरी मारबै के फरना तऽ बत्ती हिला दे सब बात हम जानै छी बुझली तू जेना गेली मौसी ला हम देखबे नहि केलियो तोरा एगो बात कह तऽ माय अगर ओकरा जगह पर अपन भाई रहते तोहर बेटा रहते तऽ नीक लगितो कथी ले नीक लगतै गे जा रे भग जा ठीक कऽ दही न उ सब कह के कोन फायदा तोरा काने ओकरा जगह पर हमरा जे दिन दुश्मनी करे ते दिन कुछ ना अखनी जते करना है तते करे जहाँ मजूर है कान से ठीक कर तोहर ओकरा जगह पर तोहर बेटा रहते तब ओनाहिते तो अपना बेटा के खैतिए साँय के खैतिए कर दे ठीक ठीक कऽ दही न ओकरा एकेटा बेटे के तऽ कने कथी है आ केकरो कहला ही तऽ देख लीजिए हम नहि कहबो हमरा बुझा दाँत में भी लाग गेलै ठीक हो जेतै कोन मंत्र छलै रे जियाबे के कोन मंत्र याद नहि अबै है कल कल माँ कल इंद्र को कोन मंत्र छलै रे याद नहि अबै है कल कल माँ कल इंद्र को ब्रह्म कल बाबा बाप रे जियाबे के मंत्र हमरा याद ही नहीं हमर बेटा ओके कहलक एकरा गुना हम आबै छौ 10 मिनट में माँ एगो बात कह दे छौ अगर आइ कुछ ओकरा भऽ गेलौ ने तऽ हम तोरा दुआर पर कहियो कदम नहि धरबो बुझली आइ हमरा बाल बच्चा नहि भेल हो तऽ ओकरा साथे एना केलियै काल्हि भऽ के हमरा बाल बच्चा है तऽ हमरा जेना झगड़ा हेतौ तऽ तू हमरा बाल बच्चा हट कुछ नहीं होता है छी 10 मिनट में बाप रे बा बाल बच्चा हम तोरा कहियो माफ नहि करबो ठीक भऽ जेतै केना कऽ नहि जाइए हम तऽ कहू के नहि छी गोर लगै छौ दीदी हे के छै हम छियौ आब की काज पड़ि गेलौ तोरा काज किछो नहि छै दीदी हमरा से एकटा बड़का गलती भऽ गेलौ। गलती? हाँ। कोन गलती? केना कहियौ तोरा हम। अरे बाज ना। कहलियौ कहलियौ कि तू जे हमरा छाय वाला छली ने मंत्र सिखैले से हम अपन गोतनी के बेटा यानी अपन जात पर हम अटैक कऽ देलियौ, मरि गेलै। आय! गलती भऽ गेलै दीदी, गलती भऽ ई गेलै। की बाज रहल छौ तू? गलती भऽ गेलै। गलती। तोरा हम कहने रहियौ ना, तोरा हम कहने रहियौ ना कि जाय के बात छै हम ककरो नहीं सिखबै छी, तो जिद करऽ लगले, कहले कि हम ककरो बिगाड़ नहीं करबै। तोरा हम सिखा देलियै आ तू अपना जाउत के मारि देली। कहलहुँ कि दीदी हाँ? आ रे जाउत कोनो दोसर होइ छै? ओहो तऽ तोरे कुल वंश के चिराग रहू ना। हाँ। हाँ? हम नहीं बुझ कहलियै कि एकर मतलब छी कि तो अखन तक जहिया से हमरा से सीख के गेले है तहिया से ककरो जय नहीं कहने होबी, जहाँ तक कि तो छह कहने नहीं होबी। आके पहिले गुण चलल यो, पहिले गुण, ऐसे पहिले केकरो नहीं करी। कहले कि उ तऽ मरि गेल, तोरे शरण में एलियो, तू ही निर्णय करी दीदी, गोर लगत छौ, गोर लगत छौ। बच्चा ई पहला गलती तोहर नहीं छौ, पहला और आखिरी दुनू छौ। मतलब दछी एहन ठीक होइला। चल। हमरा एतऽ से जाय पड़तै, ओकरा जियाबऽ पड़तै हमरा, कियाकि हमरे मंत्र से ओकर ओकर नाश भेलैया। हम के छी जाने के कोशिश नहीं कर तू। देखियो हमर बेटा के की भऽ गेलै। हमरा जनावे के कोई जरूरी नहीं छै। गलती हमरे छै, गलती हमरे छै, हम नहीं एहन करतियै, नहीं एहन होतियै तोरा बेटा संगे। कथी कर लिया, कथी कर लिया? अही हमर बेटा के कुछ अब तोर बेटा ठीक भऽ जेतौ। ठीक भऽ जेतौ हमर बेटा। के छै अपन नाम कह के जाउ ना। जान के की करबै, जान के की करबै, जान के की करबै? बेटा ठीक छै ना? हाँ, तू की केला टोने छली? कथी लए कानै छलै? अरे बेटा तोरा की भेल छलौ? की भेल? केना भऽ गेलै सब एना? राति ना हाँ। हमरा 5 वाला दूधला कीन देलक। कथी कीन देले छला? पन्नी वाला। पन्नी वाला ई खाय वाला? हाँ। चाटी देलका? हाँ। गे माय के भैया कुछो कह देले होते। या के माय कर देले ये हमर बेटा के, गे माय के माय। हमर माय कथी करत? कथी करत? अही के माय डर सिखले हाथ। हमर बेटा के कुछो कह देले हाथ। अहाँ दूर रहू हमरा से, कह दै छियै। ता कोन गलती ओइमे? उठ बेटा, अरे उठ। गे माय के। हे कहलियै की? के? अरे ओ खजौली वाली जे छै तोहर में, हाँ, हाँ, ओ तऽ पागल भऽ गेल। कहिया पागल भेलै? भऽ गेलै। हाँ, ओकरा तऽ देखलियै नुआ तुआ सब अथी है। हाँ, एकदम से। हाँ, हैया देख, हैया देखी पकड़लियै। माय, माय, कथी भेलो? हैया तऽ ठीक। जेना करनी करे है हमर बेटा खाए, हमरा कोन मतलब एकरा से? जेना करनी करलक तेना फल पाबलक। माय, केना साड़ी सब इएह बुढ़िया हमरा दऽ देने छलै। तोहर चाची छियौ। हैया कनिया, एकरा की भेलैया? खजौली वाली तऽ पागल नहि छलैया। या जेना करनी फल करते तेना ने फल पाबतै। करनी केलकै? हाँ, हमर बेटा के कह देले छल। आँय, कऽ देने छल? हमर बेटा मरते मरते छलै। केहन गप करै छ? ओ डाइन थोड़े छै। ठीके गप कहै हम छै। बाबा एगो भगवान के जते छै इएह इएह मे छलै। हाँ, इएह केलकै तऽ हमर बेटा के मरि गेल छलै। एगो भगवान के रूप में एगो माता जी आयल छली, वएह हमर बेटा के ठीक कर देलकै। बाप तऽ रे बाप, हमरा ओकरा से कोनो लेना देना नहीं है। आब आब अपना गाम में डाइनो आबि गेलै। डाइनो हमरा आबि तऽ डाइन ताइन पर विश्वास नहि होइया, लेकिन ई जे देखलियै या तऽ हमरो अब कने कने विश्वास हुअ लागल। लऽ जा, लऽ जा घर। हाँ, घरे में लऽ जा। काका ककरो हे, विश्वास नहीं करब। ओकरा घर से निकलऽ नहि दिह, बुझल ना? हमरा कोन मतलब हम ओकरा जाइ से, छै ओकरा समाज में सबके कहि देबै ओकरा से बचि कऽ रहै। ठीक। जा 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 जा। चल, बाप बेटा। रे बाप।